चारि दिना नहि भेलै लहिरा से एला। ये हँ, हम जाइ छी अपन लहिरा, बुझलियै? ई बिछान ओछान जे छै ने, समेट लेब आ बकरी के ठोकि दे आयब, टाइम पर पानि दे देब, बुझलियै कि नहि? हम पूछै छी एकटा बात, कहू तऽ ईमानदारी पूर्वक। हँ, कहू ने। 5 दिना भेल ये लहिरा से जा? ये ये ये, फेर बजै छियै? नहिरा जायब तऽ कहियो घुरि के नहि आयब, कहि दै छी। हमरा टोकलिए जाइत कला तऽ गामो के लोग की कहते? तोहर बहरिया तुरंत जाइ छौ आ तुरंत आबै छै, हमरा एक रति प्रतिष्ठा आर नहि छै यार। अपन नैहरा जेबै तऽ अहाँ सब, अहाँके प्रतिष्ठा चलि जायत? हैं, हम कहै छी और 10-15 दिन में जायब, नहि जाउ अखनी। नहि, हम अखनिए जेबै, 10-15 दिन में चलि एबै वापस। अहाँ गाय माल बकरी पठरू सब चीज के बढ़िया से देख रेख करब, तब हम लौट के आबै छी। हम तऽ कहै छी नहि जाउ, बात हमर बुझू, नहि जाउ। एना हरदम जाइ छै ने तऽ वैल्यू लेस भए जाइ छै। बेसी बजली ना मुनसा तऽ छोड़ि देबो हम। नहि नहि, जाउ जाउ जाउ। अहाँ बकरी पठरू गाय माल देखैत रहब। हेतै हेतै, सब चीज कए लेबै मलकाइन, हम जाउ। 10-15 दिन लगतै हमरा, सुनलियै ने? आ बिछान ओछान समेट ले जाइ छी चारि हम। 5 दिन में चलबही तऽ नहि दह? नहि, पूरा 10 दिन बैठ के खेबो ओहिठनी, तब एबै। भैया भौजी जे दिना हियाँ मारतौ ने, ताहि दिना तोरा बापसँ भेंट हेतौ। ई तऽ सुधांग दुल्हा पैर लगल छौ जे चढ़ि कऽ जाइ छी, बैतरणी नदी पार होइ छी आ चढ़ि कऽ आबै छी। अगर एको रति करम कारी दुल्हा पैर लगतियै ने, तोरा पजरा के हार सड़का देतियो गे मोटकी। कह, 3-4 दिना नहि भेलै एला लहरासँ, तते जोरसँ हमरा थड़काबै छै जेना लगै छै बॉस रह जो। एक ने एक दिन तोरा लहरासँ एहन मन टूटतै जे कहियो तू लहरा घुरि कऽ नहि जेबही। जो, हमरा तऽ जे दुख छै से तऽ हम बुझबे करी। जाइ छी माय लग, हमर माय कते खुश हेतै, कहतै हमर बेटी फेर चलि गेल। जाइ छी हम अपन माय लग, हमर माय कते खुशी हेतै। माय, हे गे माय, हम फेर चलि एलियो। गे बुढ़िया, सुनबो नहि करै छी, हम फेर चलि एलियो। नहि देलकौ हैं? हाँ। ए, हफ्तो नहि लगै छै आ दरबार दए कऽ जे आबै छी। हमरा घरमे बेटा पुतोह नहि छै गे? कथी लए तू हमरा एते गजन कराबै छी भगवान? गे बुढ़िया, जहिया हम अपन घर वाला के जेबी से पैसा चोरा के दैत रहियै, तहिया बड़ नीक छलो। कान के बना के दै छलियो, तहिया बड़ नीक छलियो। पायल कीन के दै छलियो, तहिया बड़ नीक छलियो। आइ हम नहि नीक भए गेलियो नहि गे? हे, लोग की कहैत हेतौ संध्या, जे हफ्तो ने लगै छै ससुरामे, एकर बेटी जे भागै छै ने। कहिया तू घर आश्रम ससुरामे बसबी, अस्थिर हेबी, पकड़बी? आ ई हफ्तो ने लगै छौ आ दरबर देना जे आबै छी, दौड़ल आबै एतऽ। ओ तऽ मेजमाने तहिने छौ ने, बुझली ने, जे छोट दोसर मरद रहै तऽ ओकरा टांग हाथ तोड़ि दै। हाँ गे बुढ़िया, जखनी ई घर बनबै छली, ई घर बनाय के लागी आधा पैसा हमही देने रहियौ। ई पंखा किनै ला पैसा हमही देने रहियौ। ई चाउर जे फटकै छै, एहिमे खादो दै ला पैसा हमही देने रहियौ। अखनी तोरा ई सुन नहि फुराइ छौ ने? आ हाथ में जे बलिया पिन्हने छी सोना के, ओहो तऽ हमही कीन के देने रहियौ ने हम तोरा। कहाँ कहै छौ तू नहि देलही? तऽ तू कहिया अपन ससुराके घर पकड़बही? भाग, तखनी टा मेजमान छौ अपना आ दूटा धिया पुता जे हेतौ तऽ घर आश्रम पकड़बही, अपन रहबही, तब ने लोग लोगो की कहै देतौ पैरामे। आइ गे, ओतऽ से खोका चलि आबै छै, कनि बाप के तऽ थुरिया काटन छ। की? हैं? नीक भेलौ ने, भेलौ ने नीक? कथी ने हमरा एते गदन सुनबै छै हमरा कपार? नहीं कोनो बात, हम तऽ जाइ छियो, लेकिन हाँ, मोइरो जेबी ने तऽ तोरा दुआर पर टांग दै लए नहीं एबो हम। केहन छ हमर माय? जहिया सब किछो दै छलियै, तहिया बड़ नीक छलियै। आइ एतेक बेजा भए गेलियै हम एकरा लागी जे हमरा एहन बात कहल गे। अरे बाप रे बाप, बाप रे, और कनिया, और कनिया, और कनिया, अरे बाप रे बाप। गो बाबू, कलाकार सब जे छै ने दुनिया में एक पे एक कलाकार सब छै। लेकिन देखिन देखिन ने, एहने एहने के कहै छै बेकाली मौगी, आ तेहने हमरो पैर लग गेल। चलि जेबै कहली हँ भने दशा होइ छै, भने दशा होइ छै। जहिना दुनिया बीते छै तहिना मोबाइलो मे दै छै। अरे बाप रे बाप रे बाप, कलेजा जुड़ा जुगो देखै छी जो वीडियो कलेजा जुड़ा जो। हमरा के 3 दिन आबे ले कहने चलि गेलै लहिरा। एहने दशा तोर होय तू एक दिन। हमरा नीक नहीं है तो सारा बाजार कैसे पड़ते? की भेलै? बाबू मरि गेल? नहीं। मैं मरि गेल? नहीं। तऽ भाय मरि गेल? नहीं। अरे की भेलो? कथी लए कानै छी? के कहलकै हमरा कनिया के के की रे? हम गेलिए ना, हमर माई कहलकै हमरा ला नहीं है। मैं कहल नहीं या? हाँ, कहीं जाएंगे तू दौड़ दौड़ के हमरा ले की लाबै छी? हमरा तऽ भना कहलको तो तोहर हिकड़ी टूटतो सिकड़ी वाली मौगी गे। कथी बजै छी तू? या बैठू तऽ गे, ओकरा से हमरा कम धन संपत्ति छै? नहीं। तऽ तोही छी छुली लूली बढ़ल फूली। हम कहलियै हमर माय से घरे रहै छै, चलि जेबै ने तऽ ओकरा नीक लगतै। नीक लगतै? बेटा पुतोह भेलै बुढ़िया के सिखा दै छै। एकटा बात कहू तऽ बुढ़िया खातिर अपना आरके की नहि करने छियै? सब किछु, बहुते चीज। हम तऽ ओहू से बेसी करने छियै। ओकरा दुआरि पर देखियौ, बेटा के छोटका के बियाह करतै तैयो नहि जायके छै। नहि जेबै हम। नेता देतै तैयो, बुढ़िया मरि जेतै तैयो जायके नहि छै। हाँ। ओकरा दरवाजा पे एक चूरू पानि मांगै ले नहि जेबै। अखनी घर वाला कमेनहार छै। तोरा जते सुख करे के छौ कर लिए। बोरा राखू तऽ घर मे के राखू तऽ फेर छा लेबै हम। बात करै छै ई एना बाप सब हना भेंट भेलो, नीक भेलो। हमरा तऽ छाती जुड़ाइ छौ। बाप रे बाप, तुरंत तुरंत लहरा जाइ छै। जब बेटी के बियाह भए गेलै तऽ लहरा दौड़ दौड़ जायके कोन जरूरी छै? कोनो काम पड़लै, नाता देलकै, बोलेलकै, तब जाना चाही बेटीके। आ हुलैक हुलैक माय गे, भैया गो, ओहिना बाबू सब भेंट हेतौ। Roll action. ओहिना बाबू सब भेंट हेतौ। ए तुरंत दुलकी मारि के बैग तैग ले लो आ घर वाला के बात मानै छै? छुली लुली बड़हरा फूली गे। हम तऽ कहै छियै भाना चाट नहि खींच लगो से बड़ बजा गेलू। हम की करबो?